मैथिली युवा साहित्यकार धीरेन्द्र पासवान सूर्य मलेशिया में पुनः सम्मानित भेलै। डीएक्सन द्वारा आयोजित मैथिली आ भोजपुरी, नेपाली आ हिंदी नामक सेमिनार कार्यक्रम में मैथिली, नेपाली, भोजपुरी आ हिंदी नामक सेमिनार युवा साहित्यकार सूर्य के मैथिली गीत, चुटुका, शायरी आ अपने स्वयं लिखने गुरु सात धीर कविता संग्रह नेपाली दर्शक सबके सुना कऽ कार्यक्रम में सहभागी भेल दर्शक सबके मन जीतने छलथि। कार्यक्रम के लगातार सफल आ रौनकता बढ़ौने कहैत डीएक्सन सूर्य के प्रमाण पत्र द पुरस्कृत केने छल। संगहि नेपाली दर्शक आ डीएक्सनक सदस्य सब बधाई समेत देने छलाह। धनसाक हंसपुर नगरपालिका वार्ड नंबर 9 मोरहा घर रहल धीरेन्द्र पासवान सूर्य वैदेशिक रोजगारक सिलसिला में मलेशिया गेल दिनेश अपन साहित्य, कला, सामाजिक सञ्जाल, सेमिनार, सभा, गोष्ठी आ कार्यक्रम सब नेपाली साथी सब बीच प्रस्तुत केने कारण अपन नीक छवि बना चुकल छथि। धीरेन्द्र पासवान सूर्य के 2018 जनवरी 11 रवि दिन मलेशिया के इपो में डीएक्सन सम्मान केने अछि। एहिसँ पहिनो सूर्य बहुतो बेर सम्मानित भऽ चुकल छथि।